घरे आ घरवाली लगा तऽ बाद में जेबै। ओहि पंडित जी के बाप से नहीं ओकरा भेंट करेली बुधना के। पंडित जी के दासा दासा के के राखि देले है। जाइ छी ओकरा घरे, बेइज्जती बेपानी करबे, गांव से नहीं निकलबलियै तऽ हमरो नाम पंडित जगन्नाथ नहीं। देखियौ ना, जाइ छी ना रे घरे तऽ। रे बुधना, बुधना छै रे, जल्दी चलि गेल रे बुधना। मालिक प्रणाम। अलुआ के प्रणाम। आँय? काबिल बनी छै रे, तोरा सबके चर्बी बढ़ि गेल राम जी। लियो, गर्मी के दिन पानी। रे बहुत ओनी रे, रे छुआय बोनी रे न रे। रे तोहर छुअल पानी पियब तऽ हमरा नर्क में वास होय। आँय, तोरा तऽ हम शराब दऽ देबौ। कोन के लोकल पी से घर में बहुत पी ले लोकले लोकले। तू नर्क में जैबे, तू तेल में तोरा छनतौ, छरपटेबे आ तब तोरा पता चलतू जे पंडित जगन्नाथ की चीज है। पंडित जी अभियो ना सुधर लिए। रे बेहुदा रे, हम न सुधरली। आँय, एक अक्षर के बुद्धि न हो। आँय, छोट जाइत छै आ तू एते काबिल छै, हम सब पंडित भऽ के छोट भऽ गेली रे बेहुदा। आँय, एगो बाजल ने मरि जबो से मंजूर, मुदा तोहर सबके छुअल हाथ के पानी हम नहीं पीबौ, नहीं पीबौ, नहीं पीबौ। रे रे रे, कथी बदलही है? खाली चल जाओ। रे रे, नर्क में वास होतौ, नर्क में। छोट बरन भेके जन्म ले ले छे, तोहर सबके छुअल हाथ के पानी पियब तऽ भगवान हमरा नर्क में वास करवा देत। रे बेहुदा, गांव समाज से तू सब चलि जो, तोरा सबके कोनो काम न हो। हे भगवान, उठा लहो। कितना जल्दी है? अरे हमरा न रे बेहुदा, तोरा तोरा सन सन के उठा ले तू। हे प्रभु दिनकर दिन ओ बाऊ। दाम नहि निकलै छै रे। पंडित जी ओ तो मैं हो पंडित जी के भऽ गेलै। कथी भेलो? कथी? पंडित जी के देखो ना। चलो चलो।